आइ दोसर दिन जे छै से वर्गके सञ्चालन जे छै से भऽ रहल यऽ। हम धन्यवाद दै छियनि डेलाइट ट्यूटोरियल्स डेलाइट ट्यूटोरियल्सके जे एहिठाम मैनेज केनहार छथि। हम धन्यवाद हुनका दै छियनि जे अहाँ सबके लेल हमर क्लास जे छै से निर्धारित कऽ आओर एहिठाम जे छै से स्पेशल क्लासके जे छै से पूर्वोसँ, एहिसँ एक साल पूर्वोसँ जे छै से 10वींके लेल आओर 11वींके लेल जे छै से ई क्लासके आयोजित केलथि रविके। आओर एखन जहन लॉकडाउन छै तऽ ई लॉकडाउनके अवधिमे जे छै से अहाँ सबके लेल जे छै से ई परिश्रम कए रहल छथि, तऽ धन्यवाद हम हिनका दै छियनि। आइ दोसर दिन जे गद्यखण्ड भाग पहिल जे छै जे हम पढ़बऽ जा रहल छी, एहि चैप्टरके नाम छै मिथिलाक सांस्कृतिक सीमा, जकरा लिखलनि हेँ आचार्य रामलोचन शरण, जिनका राय साहेब नामसँ जे छै से सेहो जानल जाइ छै। तऽ आइ ई चैप्टर हम जे छै से प्रारम्भ कऽ रहल छी। आओर जेनाकि काल्हिओ अहाँ सबके बतेलहुँ जे लेखक आओर कविके परिचय जे छै से अनिवार्य छै भाषामे, आ खास कऽ कऽ मैथिलीमे। मैथिलीमे अहाँ देखैत हेबै बोर्डके क्वेश्चन जखन जे छै से आबै छै तऽ लेखक आओर कविके परिचय ओहिमे जे छै से 60 मार्कमे सँ जे छै से 20 मार्क निश्चित रूपसँ जे छै से ओहीमे सँ रहै छै। तऽ तैँ कहल जाय जे पास मार्क यदि जे छै से कविके परिचये आओर लेखकके परिचयसँ जे छै से आबि जाइ छै जे हुनकर कृति की छियनि, हुनकर वृत्ति की छनि, जन्म कतऽ छनि, एहि तरहक जे छै से परिचयमे से जे छै से हुनकर आबै छै। तऽ आइ अहाँसभ मिथिलाक सांस्कृतिक सीमा पढ़ब। तऽ अहाँके बतेलहुँ हिनकर जन्म जे छनि से 1891 ईस्वी, गाम जगदीशपुर, मने वीर कुंवर सिंह जगदीशपुर जे छै शाहाबाद जे छै से ओहिठाम हिनकर जे छै से गाम छलनि पूर्वमे। बादमे हिनकर पूर्वज जे छै से आबिकऽ मिथिलामे यानि गाम राधाउर जिला मुजफ्फरपुरमे आबिकऽ बसलखिन 1857के बाद। ओहिठाम हिनकर निधन जे छै से 14 मई 1971मे निधन छै। लेकिन खास कऽ कऽ हिनकर जे कार्यकाल रहलनि, हिनकर जे काज रहलनि से दरभंगामे जे छै से अध्यापन काज जे छै से ई कयला, जे नॉर्थ ब्रुक इसकुल जे छै से दरभंगा जाहिठाम ई अध्यापक छथि। आब हिनकर जे कृति जाहिके कारण ई जानल जाइ छथि मैथिलीमे, ई 1916मे जे छै से ओहि समयमे जे छै से पुस्तक भण्डार जे छै से दरभंगाके स्थापना जे छै से केने रहथिन, जे पटनोमे जे छै से खोललनि, आओर विद्यापति प्रेस सेहो जे छै से खोललनि। मने कहैके ई जे छै से अछि जे छै से मैथिलीके आगाँ बढ़बऽके लेल जे छै से राय साहेब आचार्य रामलोचन शरण जे छै से बहुत बेसी जे छै से प्रयास केलनि, अर्थात प्रेस खोललनि, पुस्तक भण्डारके जे छै से स्थापना केलखिन। तकर बाद मिथिला पत्रिका जे मैथिलीमे जे छै से चलि रहलै हँ, ओ मिथिला पत्रिकाके सम्पादन जे छै से इएह केलखिन। बालक पत्रिका जे हिन्दीमे छै ओ हिनके जे छै से सम्पादन कयल छै। आ व्याकरण चन्द्रोदय, व्याकरण चन्द्रोदय जे ई लिखलखिन से ओ ओहि समयमे बहुत बेसी जे छै से प्रसिद्धि भेलै, जहिना जे छै से बालक आओर मिथिला पत्रिका प्रसिद्धि भेल। आओर पटनामे जे छै से हिमालय प्रेसके स्थापना केलखिन, अर्थात मैथिली भाषाके लेल आगाँ आगाँ बढ़ौ ओहिके लेल ई जे छै से बहुत बेसी प्रयास जे छै से केलखिन। आब ई जे मिथिलाक सांस्कृतिक सीमा ई चैप्टर जे आइ अहाँ सब जे छै से पढ़ब, ओ चैप्टरके जे छै से सम्पादन प्रोफेसर हरिमोहन झा आओर गंगापति सिंह जे प्रवेशिका मैथिली साहित्य, प्रवेशिका मैथिली साहित्यमे जे छै से एहि तरहक बहुत बेसी जे छै से कथाके संग्रह छै, जकरा जे छै से सम्पादन कयलनि। आ ओहि प्रवेशिका मैथिली साहित्यसँ जे छै से ई मिथिलाक सांस्कृतिक सीमा जे छै से लेल गेल अछि। तहन एखन जे छै से जेनाकि ई पाठ अहाँसभ जे छै से पढ़ब, ई पूर्ण रूपसँ जे छै से भौगोलिक भौगोलिक सीमाके अन्तर्गत जे छै से आबै छै। हमर मिथिलामे हम परिचय दए दी जे एहिसँ पहिले परिचय एहि दुआरे आवश्यक छै जे मिथिला राज्य आओर हम मैथिल छी, हम मिथिलावासी छी, ओकर जे छै से परिचय हमरा आवश्यक छै। आ बृहद विष्णु पुराण, बृहद विष्णु पुराण जखन जे छै से पढ़ब या ओहिसँ जे साक्ष्य लेल गेलै हेँ ओहिके आधारपर जे छै से मिथिलाके साक्ष्यमे जे छै से मिथिलाके राजर्षि नीम जे सूर्यवंशी छलाह ओ जे छै से मिथिला राज्यके जे छै से स्थापना केलखिन। आओर ओहि नीमीके जे छै से मिथि बालक जे मथल गेलै, मथयन्ते इति मिथिला, जे मथल गेलै ओहि जे छै से बालकके जे छै से जन्म ऋषि मुनि जे छै से मथिके केलखिन, तैँ ओकर जे छै से नाम मिथि पड़लै आ ओकरे नामपर जे छै से मिथिला राज्य, मिथिला राज्य अर्थात तिरहुत, तिरहुत जनपद जे छै से स्थापना भेल। तऽ रामलोचन शरण जे छै से मिथिलाक सांस्कृतिक सीमा जे लिखलखिन हेँ ताहिमे पहिल साक्ष्य लेलखिन हेँ बृहद विष्णु पुराणसँ, आओर दोसर साक्ष्य जे छै से लेलखिन हेँ जे छै से अहाँके आइने अखबरी जे अबुल फजल लिखलकै। अहाँसभ आइकाल्हि जे छै एकटा कोर्टके जे छै से अयोध्या अयोध्या मन्दिर निर्माणमे जे छै से कोर्टके एकटा साक्ष्य जे छै से आइने अखबरीसँ सेहो लेल गेल। आ वएह जे छै इतिहासकार आइने माने अबुल फजल जे अपन जे छै से आइने अखबरीमे लिखलखिन हेँ मिथिलाके जे छै से सन्दर्भमे, से मिथिलाके जे छै से ओ कहलखिन हेँ जे हुनका अनुसार जे छै से मिथिला अहाँके जे छै से तिरहुत सरकार ओहि समयमे जे छै से मिथिलाके कहल जाइ छै। ओहिमे ओ लिखलनि हेँ जे अज गंग तासंग अज कोश ताभूष, मने मिथिला राज्यके सन्दर्भमे जे छै से तिरहुत सरकारके सन्दर्भमे जे छै से ओ अपना आइने अखबरीमे लिखने छथिन जे साक्ष्य प्रमाण छै। तहिना मिथिलाके सीमाके सन्दर्भमे जे छै से कविवर चन्दा झा, कविवर चन्दा झा जे छै से सेहो लिखलखिन हेँ जे एकर बाद जे छै से हम नक्शाके रूपमे अहाँ सबके बतायब मिथिला राज्यके जे छै से कतऽसँ कतऽ मिथिलाके 16 जिला जाहिठाम मिथिला राज्य जे छै से कहल गेलै ओकर जे छै से नक्शापर अहाँ सबके जे छै से एकर बाद जे छै से हम बतबै छी जे किछु भाग अहाँके जे छै से उत्तरसँ नेपाल अर्थात विदेशमे छै आओर किछु भाग गङ्गाके ओहि पार अर्थात देवघर तक जे छै से छै दक्षिणमे, आओर पूरब जे छै से अहाँके बङ्गाल, आओर पश्चिममे जे छै से गण्डकी अर्थात पूरा गङ्गाके जे छै से उत्तर भाग। बृहद विष्णु पुराणके अनुसार गङ्गाके उत्तर भाग जे छै से जे दूटा जनपद रहै लक्ष लिच्छवी आओर विदेह, जे दुनू जनपद जे छै से मिथिलाके रहै, जकरा हम जे छै से अहाँके मैपके माध्यमसँ जे छै से एकरा बतायब आओर अहाँसभ जे छै से ओकरा बुझैके कोशिश करब जे हमर मिथिला जखन जे छै से जे राजा नीमी अर्थात मिथि स्थापना केने छलै ताहि समयमे मिथिलाके चौहद्दी, आइने अकबरीके अनुसार मिथिलाके चौहद्दी, डॉक्टर ग्रियर्सनके अनुसार मिथिलाके चौहद्दी, चन्दा झाके अनुसार मिथिलाके चौहद्दी, ई कतऽसँ कतऽ तक छल एकरा हम जे छै से एकर बाद अहाँके बतबै छी मैपके माध्यमसँ।